और अति पिछड़े जो भी हैं, यहाँ पे किसी के साथ कोई अन्याय होता है तो उसमें खास करके पार्टी सीपीआईएम बढ़ चढ़ के यहाँ पे काम भी कर रही है। यानी कि हर दिशा से सीपीआईएम पार्टी हर मापदंड पे यहाँ खड़ी। कॉलेज हो गया है, लेकिन अभी तक वहाँ ढलाई नहीं हुआ है। बरसात के समय बच्चा जब स्कूल जाते हैं, कब फिसल के पोखर में डूब जाएगा, इसका गारंटी नहीं है। अच्छा, तो होगा वो कुछ होगा कुछ होगा, यही होगा। समझे ना, वो कुछ नहीं करेगा। अपना जो वर्कर है उसको देगा। वो विधायक जो संसद में अभी विधायक है ना बीजेपी को, वो अपना वर्कर को देगा, वर्कर अपना जो मर्जी सो करेगा। नमस्कार, बिहार मिथिला न्यूज़ में आपका स्वागत है। मैं हूं मनोज। देखिए, दरभंगा के 10 विधानसभा और हम सभी विधानसभा के कुछ ऐसे प्रमुख पंचायत हैं, वहां जाते हैं जहां पर आज के समय में जो माहौल है उस पर चर्चा करेंगे। देखिए, हमारे हम हैं अभी बहादुरपुर विधानसभा के बिरनिया चौक पर हम हैं और अभी हम बरवाला से होते हुए आए हैं। और बता दें, यहाँ देखिए, एक बार दिखाइए, बहुत से लोग हैं। आइए बाबा, धूप में हैं आप, आइए बाबा। देखिए, यहाँ पर बहुत से लोग हैं जो बिरनिया चौक पर हैं और ये बहुत ही महत्वपूर्ण है। जो लोग काफ़ी अनुभवी हैं और जो लोग अभी युवा हैं, दोनों के विचार काफ़ी महत्वपूर्ण रखते हैं। ये कौन विधानसभा है बाबा? बहादुरपुर। बहादुरपुर, बहादुरपुर विधानसभा। बहादुर। अच्छा, बहादुरपुर विधानसभा में ई कोन क्षेत्र छै? बिनिया नामा पंचायत। बिनु अंदामा में ना? हाँ हाँ, बिनिया नामा पंचायत। अच्छा, की लागै छै कि ई क्षेत्रमे विकास के काम भेलैए कि नहि भेलैए? भेलैए तऽ कोन केकरा लेल भेलैए, की क्षेत्र के? महागठबंधन के हिसाब से विकास के काम तऽ भेलैए, लेकिन जे होइके चाही अदर माने कि बीजेपी ओ सब नहि भेलै हँ, लेकिन महागठबंधन के चीजमे भेलै। लेकिन अखन जे छलै पिछला वाला, ताहिमे कहीं कोनो विकास पिछला कै साल भेलै? पिछला 10 साल? हाँ, पिछला 10 सालमे हमरा सबके गाँवमे पंचायतमे ओहन कोनो विकास नहि भेलैए। अच्छा, भोला यादव एहिसँ पहिले छलै सर विधायक, तऽ ओहि समयमे काम भेलै? हाँ, की की काम भेलै ओहि समयमे? भोला यादवके समयमे रोड उड किछु बनलै, ओ जेकि छलै तऽ ओ भोला यादवके भेल छलै किछु काम। भेल रहै। हाँ। अच्छा, एक चीज बताउ कि की लागै छै, ई क्षेत्रमे किसान सबके की स्थिति छै? किसान सबके किसान आर बुड़ि रहल हन, सब चीज से बुड़ि रहल हन। किसान सबके पैसा नहि मिल रहल छै? नहि। किसान सबके जे 2000 रुपया मिलै छलै? हाँ, ओ भेटे है। ओ भेटैया? हाँ। आओर कथी? और पानी के है, की कहै खाद, खाद? खाद के, हर चीज से ओते हमरा फुरे है से कहब। नहि होइ छै। हाँ। अच्छा, ई की लागै छै, ई क्षेत्रमे मूल समस्या की छै लोक एहिठाम जे मूल समस्या छै अहाँके, सिंचाइके व्यवस्था जे सही हेबाक चाही से नहि छै। किसानके लेल जे अच्छा छै, बिजलीके आपूर्ति होइके चाही, मने सिंचाइके किसान सबके व्यवस्था। कहल छै खेतमे जे ट्रांसफार्मर लगायल जेतै, बिजलीके व्यवस्था, तऽ ओहि लए छै? नहि, अहाँ एखन पोलिंग भए गेल छै, बहुत जगह पोलिंग भेल छै, बहुत जगह नहि पोलिंग केलकै या ओहिना तहिना छोड़ि देने छै। तारो नहि है ठीक से जोड़ल, तारो नहि है ठीक से जोड़ल। तारो नहि जोड़ने छै? जी नहि। मने काम अखन उम्हर नहि भेलै किसानके लेल? हँ, पूर्ण रूपसँ काम नहि भेलै। सिंचाइके नहि भेलै। नहि भऽ रहल। सिंचाइके व्यवस्था नहि भऽ रहल छै। रोडो नहि भरल। तऽ रोडमे गाँवमे जे छै से खास कऽ के नहि भेलै। बाँकी तऽ छै जे किछु भोला जीके माध्यमसँ भेलै काम, आओर किछु प्रधानमन्त्रीके योजनाके भी तहतसँ काम भेलै। नल जल योजनाके जहाँ सवाल छै तऽ नल जल योजना साफके ध्वंस बुझू छै। ओ 11 नम्बर वार्डमे से साफे खत्म। सब जगह वार्डमे देखै छै कि नल जल योजना फेल। फेल तक मतलब चलै छै। पानि केना लोक पियै छै? हुनकर अथी काम कऽ रहल छै चापाकल? ओ बच्चा अपना निजी चापाकल छै लोकके आब। ओ तऽ सूखि जाइ छै ने? भागि रहल छै, लेयर भागि रहल छै। आब 10-20 हैंडल चलाबै छियै तहन पानि ऊपर अबै छै। अपन व्यवस्था लोक केने छै, मोटर व्यवस्था केने अच्छा, छै। एक चीज बात जानय चाहै छी जे ई क्षेत्रसँ अब कांग्रेस जे छै से दबाव दऽ रहल छै ओतऽ कि हमको ज़्यादा सीट चाहिए, वामपंथी दल सेहो कऽ रहल छै हमको चाहिए, तऽ ई क्षेत्र के कहै छै सीपीएम के क्षेत्र सेहो छै, तऽ की एहि बार भोला यादव भऽ सकै छै कि चुनाव चर्चा छै कि भोला यादव एमएलसी लड़ता, भोला यादवके कनि लालू यादवके साथ लऽ कऽ इंगेजमेंट छै? भोला यादव आबै छथि एतऽ क्षेत्रमे बार बार या आब कम केलथि? भोला यादव नहि, हुनका तऽ बराबर देखै छियनि आबै छथि। आबै छथिन? हँ हँ, बराबर आबै छथि। तऽ की लागै छै कि अगर वाम दलके सेहो एतऽ दबाव भऽ रहल छै? एतऽ जे बैठक महागठबंधनके बैठक भेलै तऽ ओहिमे कहल गेलै कि वाम दलके सेहो सीट मिलल जाय, सी पी एम को सीट मिलल जाय, तऽ की लागै छै कि सी पी एम के सीट मिलै? हमरा सबके तऽ चाहत छै जे अगर सी पी एम के सीट मिल जाय महागठबंधनके तरफसँ तऽ अति उत्तम छै। चूँकि हमसब तऽ छियै एहिठाम सब दिनसँ वामके दलसँ। वाम महागठबंधन में वाम का अगर बहादुरपुर विधानसभा क्षेत्र से अगर ये सीट बन रहा है तो वाम हर मापदंड पे यहाँ खतर जमीनी स्तर पर खरा उतर रही है और यहाँ से वाम दल को टिकट मिलना चाहिए। अच्छा, वाम देखिए दल- भोला यादव दो बार मतलब चुनाव हारे हैं भोला यादव। दो बार। तो जब भोला यादव हारे हैं तो कई क्षेत्र में ये चर्चा है कि थोड़ा सीट बदलना चाहिए, चेहरा बदलना चाहिए। भोला यादव वही है, उधर मदन सनी के बारे में भी कह रहा है उसका भी चेहरा बदलना चाहिए। एक बार मदन सनी आते हैं इस क्षेत्र में कि नहीं? मदन सनी को आज तक इस क्षेत्र में हम लोग नहीं देखे हैं, उनके कार्यकाल में हम लोग यहाँ देखे ही नहीं हैं। अभी हाल फिलहाल की बात किया जाए, अभी इस क्षेत्र में जो भी घटनाएं घट रही है और अभी कपछाई में बगल के गांव कपछाई है जहां की अगलगी हो गई थी, आग लगा, उसमें कोई नहीं देखने आया और सीपीएम पार्टी के तरफ से हमारे नेता हैं यहाँ के श्याम भारती जी, उनके अगुवाई में यहाँ आए और तुरंत उस पर काबू किए और वहाँ मुआवजा मिला, उन लोगों को घर मिला और ये सारा कुछ मिला। बिहार उसके बाद यहाँ जो गरीब और अति पिछड़े जो भी हैं, यहाँ पे किसी के साथ कोई अन्याय होता है तो उसमें खास करके पार्टी सीपीआईएम बढ़ चढ़ के यहाँ पे काम भी कर रही है। यानी कि हर दिशा से सीपीआईएम पार्टी हर मापदंड पे यहाँ खड़ी है। आप लोग दबाव डाल रहे हैं कि यहाँ से बहादुरपुर विधानसभा इस बार चेंज कर दे, सीपीआई को दे दे आरजेडी की जगह पर, ऐसा बात हो सकता है? हाँ, एक सीट मांगी है, दरभंगा से एक सीट मांगा जा रहा है। हाँ, तो यहाँ से सीपीएम को यहाँ से दे देना चाहिए, क्योंकि भोला यादव तो ऑलरेडी अगर दो बार हार ही गए हैं और उनको तो अगर ये सीट छोड़ हट भी जाते हैं तो उनको इससे बड़ी सीट मिल जाएगी, तो सीपीएम को यहाँ से मिलना चाहिए। चलिए, अच्छा एक चीज़, हाँ जी, ये जो रोड है 300 मीटर अंदर पहले हाई स्कूल था, अब कॉलेज हो गया है और तालाब है, पोखर है। बच्चा स्कूल जाने में कब फिसल के पोखर में चला जाएगा कोई ठिकाना है, लेकिन कोई आज तक निगरानी नहीं दिया, न मुखिया दिया न विधायक दिया। अभी तक माननीय खरंजे है, कहीं कहीं मिट्टी है और सारा कॉलेज हो गया। 300 मीटर ये रोड से अंदर है, पोखर के भीड़ पर कॉलेज, कौन बनेगा रोड? अच्छा, अभी रोड कौन बना है? ये सब रोड कब बना आपका ये रोड? ये रोड कब बना? ये तो प्रधानमंत्री योजना वाला इसी बार बना है। अच्छा, तो ये तो बना अब स्कूल था हाई स्कूल, अब कॉलेज हो गया है, लेकिन अभी तक वहाँ ढलाई नहीं हुआ है। बरसात के समय बच्चा जब स्कूल जाते हैं कब फिसल के पोखर में डूब जाएगा इसका गारंटी नहीं है। अच्छा, तो आप लोग बोले नहीं, जो यहाँ के विधायक हैं, मंत्री भी हैं, उनको उनसे होगा होगा वो कुछ होगा, यही होगा। समझे ना, वो कुछ नहीं करेगा। अपना जो वर्कर है उसको देगा, वो विधायक जो संसद में अभी विधायक है ना बीजेपी को, वो अपना वर्कर को देगा, वर्कर अपना जो मर्जी सो करेगा। अभी तो टोटी लग गया है लेकिन टोटी में पानी नहीं आ रहा है। अभी तो कैसा हो गया? हो गया करीबन 6 महीना, खाली लाइन बिछा दिया गया टोटी को, न मुखिया देखने आया न कोई कहने जाते हैं तो कहता है ऐसे ही रहेगा। टंकी गिर करके पड़ा हुआ है नीचे में, कोई सुविधा हम लोग को नहीं मिल रहा है। अभी तो फिर चुनाव होगा, सब आएंगे, हाथ जोड़ेंगे, कहेंगे कि जो हुआ हुआ, फिर दीजिए वोट, फिर हम जीत जाएंगे, फिर करेंगे। तो नहीं नहीं देंगे हम लोग। श्याम भारती जी को जानते हैं, वो हमारे पूरा गरीब को हक में नेता खड़े हैं, उनको हम श्याम भारती को देना चाहते हैं। आप सीपीएम को चाहते हैं कि इस बार सीट मिले? मिलना चाहिए। दरभंगा के 10 विधानसभा में एक सीट मिलना है तो सीपीएम को मिले बहादुरपुर, बहादुरपुर प्रखंड, हाँ मिलना चाहिए। देखते रहे बिहार मिथिला न्यूज, यूट्यूब में सब्सक्राइब कीजिए। हर चौक चौराहा पर जाकर हम जनता की समस्या आपको दिखाते हैं। धन्यवाद।